नमस्कार, हम रामलाल के माय। अहाँ सबके ई नया नया वीडियो देखैमे बढ़िआँ लगै अछि तऽ सत्यम फिल्मके लाल बटनके दाबिके सब्सक्राइब करू, बगलमे घंटी छै ओहो डोलायब भूलब नहि। नमस्कार। बाबू घा। हाँ। मर बौआ चलि एलै माय गया। देखै छी एलो हँ। अरे ई के चोरी? कनिया छियै भैया गो। कनिया? बियाह केलियै ने? ना। हाँ। एहि खातिर पढ़ा लिखा के एकरा हाकिम बनेली जा। कह तऽ बियाह करती अपना जाति में 10 लाख टका से कम देतियै क्या? सोना के ढेक देतियै, मोटरसाइकिल 4 चक्का देतियै। देतियै की? हेबे ठाढ़ मुनसा उठा के आनलक। ए दुनिया बदलि गेलै, तब की गामे घर के कल्चर के रखबै कि जतऽ रहै छै ताहि हिसाब के लोक के रखबै? गोड़ो लागे के ढंग नहीं छै ओकरा रे। गोड़ लागियो ना। हम नहीं लागब गोड़ तोड़। कते यहाँ ठलाई छै ई? बौआ ओना नहि तऽ जे अपना कल्चरमे कमतीमे छै करलह तऽ कोनो बात नहि छै, सब करै छै दुनिया संसारमे। कमतीमे संस्कारोमे आबऽ कह सबके प्रणाम करतै। आब उ जमाना रहि गेलै हँ। हेरो की बियाह कए के अनली? हाँ। कमतीमे कनियाके रस्तोमे सिखा दिअ पड़ै छै ने जे हमर गाम समाजके विध व्यवहार छै, जाइते जाइत सबके गोर लागिह। एक तऽ जेबै तऽ खिसिएबे करतै, कमतीमे तू अपनो व्यवहारसँ नहि लोभेबही हमर गार्जियनके माय बापके तऽ केना हेतै? काका उ सब नहि हेतै, वहाँ दोसर संस्कार चलै छै। काका ए खड़े खड़े गोड़ लागि गेलियै। की छै दुनिया? करै छी। एकरे कहै छै गोड़ लगनाइ? नमस्कार करै छी ठहरे। जब सब साथिये छियै एकर। एहि खातिर कहै छै अपन धर्म संस्कृति, अपन समाज, अपन जाति बरादर नहि जो बाजाल मुँह में लाड़ू छौकनी। तामस से बाबा के बाजलो नहि छै। ई जे करतियै अपना आरके नीकसँ तऽ 10 लाख टेको नहि होइतियै। खो हेतियै की? देखै छी एकोटा टेकोटा देने छै। ए एकोटा टका नहि तऽ। एकदम ठाठ से एलै। तऽ ठाठ से नहि एलै तऽ केना करतै? केना करतै हमरा से कह तऽ। अरे ए बियाह करबै हम एहि गाम घर के लड़की से तऽ राखबै हमही ने। आ तो कल्चरे ने हमरा पसन्द छै। आ तोरा में जे 10 लाख टका भेलै खर्चा रे पढ़बै लिखबै में रे? दही आब जवाब दही ने, जवाब दही ने। तकरा के नहि पढ़बै छै? ई कोन जुलुम भए गेलै? तोहर कर्तव्य छलऽ हमरा पर पैसा खर्च कए के पढ़ेनाइ। कर्तव्य छलै? हाँ। आ हमर कर्तव्य नहि छलै जे तोहर हमरा अपना से लड़की खोज के कर देना? हमरा गाम घर के लड़की नहि पसन्द छै। ओ रामलाल जे भेलै से भए गेलै, आब इएह टा नहि करलकै। औरो गाममे अपने ढोलना काकाके बेटा ओहो जे छै काठमांडू गेलै, ओ नहि वएह ढोलना बेटाके सिखलकै। आँय? आब काइए लेलकै तऽ की भए गेलै? धीरे धीरे अपन कल्चर सीख जेतै। अरनू क्या ठीक है छ? तपाईँ पनि ठिकै छ भन्नुहुन्छ? आ एते जे पढ़बै लिखाइमे खर्चा केलियै से कतऽ गेलै? आ के राम्रो नि पढाइमा खर्चा भएन पैसा? अपने मन मर्जी जैना भेटल तैना कए ले। हँ तऽ जागीर करिते छियै ने, कमेबै तऽ देबै। भेटतियै ने, बियाह करतियै तऽ टका तऽ चाही, गार्जियन के टका चाही ने। मांगही ने ओकरासँ। आँय, गार्जियन सेहनता होइ छै कि नहि सब? गार्जियन के टका चाही आ उ लड़की हमरा ओकर व्यवहारे नहि पसन्द हेतै, रखतै के? गार्जियने? नहि गप तऽ तहूँ ठीके कहलक। हम जे कल्चर मे रहै छियै, जे संस्कार मे, से गप ने करबै। पुरना जमाना वाला गप ध्यान नहि छह। चलू ने, एहिठमा की करै छी तऽ? एहिठिना तऽ खाली रुपैआ के गप करै छी। एहिठिना रुपैआ दए दिअ किछो कए लिअ। 10 लाख टका के बुड़ेलकै। यै इएह खातिर हमरा अनलियै तऽ? अहाँके माय बापके समाजके नीक लड़की नहि चाही, दहेज खातिर मरैया, ताहि खातिर मिथिलाञ्चलमे एकटा लड़की सब दिन खत्म होइया, बुझलियै ने? ई मिथिलाञ्चल कहियो ने सुधरत। ठीके कहै छी अहाँ। चलू ई गप नहि सही रहबै कहलियै चलू अहाँ। जतऽ से चलू चलू ओतऽ रहबै चलू एहि दहेज खातिर मिथिला दरिद्र भेल जाइ छै जे दिना मिथिलामे दहेज बन्द भए जेतै ने तऽ मिथिलाके गली गली कण कणमे सोना बुझेतै एक दिसनसँ बुझल है तोरो के लेकिन तोरो के दहेज के चलते आय एकटा लड़की संस्कारी लड़की के एहन व्यवहार करै छ घुरि कऽ नहि अबै समाज ए में क्या ना संस्कारी लड़की है तो चलो। एकटा संस्कार छौ चलो ओकरो के दहेज खातिर घर दुआर पर नहीं आबि रे अभी है अब बाप रे बाप रे घोर घोर ए। संस्कार त एकरा लटकल छै संस्कार वाला मैं गे देखी त एकरा संस्कार कोनो छै चलो माय बाप के सब के एक तेज नहि हमरा कोनो जरूरत आ नहि जो छै जो जो भए गेलै रे जो जो खाली अहाँके रुपैआ चाही। बदर के लिए आवे जो नहीं आबिहे तू हमरा घर जो 10 लाख टका देने रहे छी अरे एकोटा फाँसी से नहीं देबै जा दे किछो नहि देबै एकरा फाँस। वही दने चल जेतै एकटा हाँ, जो, चल चल खुदी रह जा रास्ता छै, जो। जो चल निकल जो बाप रे बाप मिथिलांचल में दहेज खातिर गरीब भए रहल छै अरे गरीब भए रहल छै तऽ दहेजो तऽ लए रहल छै खेत बिक जेतै बिक गेलै तऽ बिक गेलै बेटा के बियाह में दहेज नहि लेबै माय गे सब के शौक सेहनता छै थोड़ा तऽ कोन इंग्लिश या बाबू भाय बाप रे चश्मा लगा लेना छै एकरा कहै छी हमरा पढ़ा हाँ हमरा नहि पढ़ेलका ओकरा पढ़ेलक लेलही ने दहेज एकरा कहै छलियै तोरा जे एकरा पढ़ा अरे एकटा आवारा भए गेलै नेना गेलै एकदम दिन गान देखा एकोटा टका नहि भेटलै। चढ़ेलकै एकदम चलि गेलै तोरा एकटा फाँट नहि देबै ओकरा माय गे अरे बाबू नाम छौ बाबू नाम से हमरा नाम पर एतौ ने हाँ एकोटा नहि देबै एकटा फाँट नहि देबै घर बान्हल तऽ खोपड़ी देबे ने करबै संस्कारी संस्कारी लड़की चल चल देखिए केना के लए लै छै